ला ला चल चल। निछावर लागे थका देने जाइ छी आब। हे भगवान, अब हमरा बच्चा के कोनो डाइन जोगिन के नजर गुजर नहीं लगे। केकरो ना लगता, तेल पढ़ कर देबो लगब यही बच्चा के ठीक भ जात। गे my गे गे कते लट लट कोरी गे ये। हां ये हम अपना निंग छला त बिसैरे गेलियै या। ओ बाबू हो, ये की कहू, ये हमरा बड़ नजर गुजर लगैया। हे खाइला में तो एते ते भात खाइ छी मगर मोटेबे नहीं करै छियै। आ ये कथि करबै मोटा जइबै? देखियो यहाँ नहीं मोटा कैला त देह ने जे बिख भरने है तो ओकरा अन्न लगता है। हाँ बड़ मोटाई के शौक हो तो चल जाइए मधुबनी रेलवे स्टेशन ला, बुझला ही पता गधा होते फुका ली। चल क्या माँ गे केहन बात बजलै ये। कथी जाइ छियै? अगर त जाओ ने त कथी करू? ये त आउ ना के ये जरूरी बात बतिया के छलै। गई फिर ससुर के नचवा के हाल नहीं ये के कहू। हाँ कह ना। ये हमरा बड़ लाज लगैया। बुझी गे एकरा लाज लगै। बाज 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 कहू। हाँ कहली। हाँ 6 महीना के बाद फेर आयब। अगर 6 महीना के बाद कैला अबियो गए? 6 महीना के बाद। हाँ हमरो होबा वाला है। गई दैया गई। दुर्गापुर बंगाल से 100 रुपया। दुर्गापुर बंगाल से 100 रुपया के पुरस्कार, धन्यवाद। हे दुर्गा मैया, हे नीके ना साहू छुछुनरी के पेट से मुसरी बच्चा जन्मा दियो। हाँ तोरा जे धिया पुता होतो ना तो मंगनिए नच देबो जो। गे गे लडुआ पर मरिया आ आठीवा पर मरिया फ्री में नचतो। हां तो ये यहां नहीं आइब कैला गए केना हक देलिए या? हे भगवान, बल्कि हम पैसा लगा के दोसर मंगा लेब। हम एबो भेला। हां यहां त एबे कर। हां उ बता रहौ ना कैला वाला कहै छी चल ना काल हो क तू बदलिए न बड़ बढ़िया त तो कैला चिरा लेले है। चल ये जाइ छियै त कथी 6 महीना त डार धक बैठल रहिया दूर जाओ ने त कथी करू गाय? ये त आउ ना। हां कहू कह ना। कहली 7 महीना के बाद फेर आइब। बाबू अंगा फेर अब 7 महीना के बाद कैला आबिया? 7 महीना के बाद। हाँ हमर छोटकी दियादनियों के होबा वाला है। ओ बाबू हो एना कर एके बाजी 1 बरिस पाबै छी बस। 1 बरस? हाँ हाँ 1 बरिस। कैला आइ? जब तोरा बुढ़िया साउस के भ जतौ ना त तीनों सास पुतहु नचाली है। गए गए सबके घर में मनुखक जन्मल धिया पुता लबै है आ एकरा घर में जमे पुरहिया बकरी के जन्मल। 6 महीना 3 महीना 4 महीना लाइन लगन है श्वेत बरबा बुढ़िया भागल है। तू जो यबो होते ये आइब। हाँ ठीक है। 6 महीना 7 महीना जो ना 1 बरिस पाबू अपन बाप नाना नानी सबके बजा ली। या यहने यहने के घर में बजे है कथी कथी? आ बधैया बाजे आंगन में, बधैया बाजे आंगन में, बधैया बाजे आंगन में, बधैया बाजे आंगन में। यहन यहन घर में लोग अबै है। हाँ बड़की के भेलै छोटकी के भेलै, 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 बुढ़िया के भेलै ला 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 रे। बधैया बाजे आंगन में, बधैया बाजे आंगन में। चलो बहुत बहुत धन्यवाद।